भौजी चलू ने हे बहुते कपड़ा छै माई के हमर सबके बहुते कपड़ा चलू ने मिलके खींच ले छी कपड़ा हाँ हम खिचबै नहीं दुनू कोई अहाँ मात्र के ना दुनू के मिलकर नहीं नहीं हम कैला खींचू अहाँ जाके खींचू ना जाओ ना अहाँ जाके खींचू जाओ हमरा ओते फुर्सत नहीं कि हम जाके खींचबै आधा घंटा से तो अहाँके देखै छी मेकअपे करैत एते गाँव के मेकअप करी है केओ नहीं करी है ना हम करी छी हम बुझलिए केओ नहीं करी ओइसे हमरा कथी हम करबै ना बुझली ना कैली तब चलू ना मिलके खींच ले छी कपड़ा हमरा से नहीं हेतै दहेज देने छियै करेला हमर बाबू एते एते दहेज देने हमरा काम करेला अब एकर मतलब दहेज देल के मतलब अहाँ बैठे के खबै एहिमे कपे लगबै त नहीं एते एते पैसा देने है लाखों लाख रुपया 10-20 लाख रुपया देने है मतलब 10 लाख 20 लाख देबो करते अपन बेटे हम जे काम करेला ई काम करबे अलुआ आ हमर बाप जे हमरा जे एते एते मोट के गैन के जे देले छी त हम केना काम करै छियै त अहाँ करू अहाँ के प्रॉब्लम हम नहीं कर सकै छी please don't disturb me go की है नहीं गे माय गे माय केहन उठक लो आयल है किया न उठा के लाले हमरा जरे बेसी बकतूती नहीं करू जमा लो बीच हमरा से जाओ चुपचाप अपन जाओ ना अपन काम करू जाओ हे भगवान मार भगवान कृपा नहीं करू अपन काम करू बेसी हमरा से मुंह लगले ने फेर हम कथी करबे से अहाँ न बुझबे जाओ अपन काम करू हमरा डिस्टर्ब नहीं करू अभी हमरा काम करल तो हमरा बाऊ माई एते एते पैसा होने देने है आय काम कराबे लगे ओकर बेटी जाके काम करते कि सुख में रहते तैला देने है तो ठीक लागल तो अब आओ ना तब हम देखी छी। अरे बा कथी भेलौ होती कथी अरे बा कथी होती कथी तऽ कैला से फुसफुसाइ छै घर वाले के पहले देखो ना कथी करी छो कथी कहलकौ कथी कहलिए जे माई के सबके कपड़ा घर में बहुते भऽ गेल दुनू के मिल के खींच ले छै हाँ। तऽ हमरा कहै छी जे हम केला खींचू हमर बाप ओते ते मोट के गैन के देले तऽ हम केला खींचू का है घर में चल तऽ खाय पागल कथी लागी ओइ छोरी के कथी कहलियै अहाँ हैं तू कहिते है कनते है कि नाटक करी हम कथी कहली आगे नाटक करै छी हम हैं ना नाटक करी छी हम भगवान है ये नाटक की करा कथी कथी कहले नाटक कहू करा? ये ने कहले कि भौजी चल ना दुनू आदमी मिल के कपड़ा खींचे छी नहीं नहीं हम कैला खींचबै कपड़ा ककरो आय हम अपन कपड़ा नहीं खींची छी दोसर के दुनिया के कपड़ा केला खींचबै आय कहे ने बा दोसर के हाँ। बियाह के कहै छी तो दोसर भए गेलै नहीं तो बियाह करके आयल छी तो नौकरानी बने ला आयल छी आय सबके कपड़ा खींचे ला ओए, छी आय, नौकरानी के बात है हम किया- अपन नैहरा में छली तो हम अपनो कपड़ा हमर नौकर खींचे छले बुझलिए गए तोहर मुंह निकाल के जाइबे करबे हमरा आय, नहिरा नहिरा ये ससुरा हो ससुरो आई तो नैहरा से अहाँ सब हमरा खरीदे के लायल छी अथी अथी करके लायल छी ना त कथी कके लाइ छी तो एते आइए एते मोटका मोटका ढौआ हमर बाप माय देने ह हाँ। हाँ हमरा लागे कि हमर त बेटी सुख एते से रहतै नौकर चाकर सुन रहतै एते एते मोटका जे ढौआ दे देने हो तो बियाह करे लागी देने हो बैठ के खाए लागी नहीं देने हो बैठ के खाए लागी आराम करे लागी नौकर चाकर दस हां आ मुंह दे लगे तो मुंह चूर देबो अहाँ कथी कहले हमरा तो अब ये करेला एते एते के मुट्ठी मुट्ठी पैसा लेने है आ तै के बाद अभी हमरा जरे धाक जमाबे हम तो गोड़ पे गोड़ रख के खबे कथी कहते कोई को हमरा कुछो नहीं कह सकी है हां कुछ कथी कथी नहीं कथी करबे हमरा कहू ना पहले कथी करबे हम फंस गेली हम तोरा से बियाह करके ए फंस गेली कि कमा लेली माल आ 20 20 लाख कोनो कम माल है आ एना 20 लाख के माल अहाँ कमा लेलिए तू जो ता तू जो हमरा से बेसी अबे बकचूती करेला तो एगो एगो के हम देख लेबे सुनू त ए देख ले भाई पागल नहीं तो देख ले उल्टे ए लड़ाई होइ छै तऽ देख लेतै नहीं उल्टे हम नहीं, नहीं, पागल हम पूछै छी कथी सोचते से कहू तऽ आ कनिके दिन भौजी कैला भेल या भौजी एना करी है सोचते कथी काम करते कथी करते वो काम करते वो घर के बेटी चाटी तऽ वो काम करते हाँ, तऽ आ बेटी- यहाँ घर के पुतहु छी तऽ यहाँ बैठ के खबै हम कुछो नहीं बुझी छी जे करे के ऐसे करू हमरा नहीं कहू कुछो हम कोनो काज धंधा नहीं करबे हम आराम से मेकअप करबे बैठबे आ खबे पीबे सुतबे मेकअप करबे आराम से खबे पीबे रह तू ही करबे त जाओ अहाँ तो मोटका के मोटका गड्डी पैसा लेनी अभी हमरा ला धाक जमाबे ला सब ग्रहणे तो भैया एको दिन नहि मोटरसाइकिल सफा करै छै कते कचरा लगा लगा के रखने रहै छै बाप रे। आइ तऽ छड़ आओर जने चंदन हँ भाभी नहि पोछ पाछ करै छियै कैला कहलियै कनिका बाजार जैतियै सामान आओर कनिका लाबऽके है बाजार ई बाइक लऽ के हँ तऽ हे छोड़ू नहीं हेतै कतौ नहीं नहीं ले जाय देबै ई अहाँके बाइक ई हमर बाबू देने है बाइक दहेज में अहाँके भैया के लाइक अहाँके भैया हटतै ना चुपचाप ओइल जाके धऽ दू पैदले जाओ आ नहीं होय ने ई खतरा साइकिल लेके जाओ ई बाइक ले, बाइक हम नहीं देबे। तो भैया के लागी बाइक है, अहाँ हकबै? एते हिम्मत अहाँ के? जाओ गोरे गोरे जाओ, जाओ ना। घर में हल्ला सुनी कथी लागी रे ओकरा डॉक्टर सिखलिया? कथी लागी कहे बाजार से ई बाइक लगी, ई बाइक हमर बाबू बाइक देने है। आय अहाँ के बाइक अहाँ चलाबी कि भाई के देबै? हे भगवान, अहाँ बाबूए जे देने है त हमरे देने है। अच्छा त की भेली, दोसर कोई भगेले? हां त हम नहीं देबै। अहाँ हकबै त हाकू, नहीं त हम नहीं देबै। पागल, हकबै त हाकू, फ्रिज में एकरा ढाले। हां त ढाले, फ्रिज में ढाले, कथी के बेटा टंकी में ढाले, टैंकर में ढाले, अहाँ के कथी चाहिए? हां अभी से एना सोचै छियै। आय उ कथी सोचते से कहू त? कथी सोचते? दिमाग हेतै तब न सोचते। दिमाग ओकरा नहीं, दिमाग अहाँ के नहीं है, बुझलिए? पढ़ल लिखल अहूँ अहूँ छी, हमरा जहन पढ़ल लिखल है हम नहीं छी से ठीक छी, नहीं छी से ठीक छी। ए गाड़ी के छूबो करबे त हाथ काट देबे। जाओ गोरे, भगवान दुगो गोर देने है, चल के जाओ। हे भगवान, आ वो ने अहाँ के बाइक के सोके ने जक बियाह कर लू, दहेज में देते यहाँ के, बुझलिए? जाओ मुल्ला मुल्ला के ओकरा चल तू। ए ए तो हमरा कथी कहै छी अहाँ? हम नहीं ककरो छुआ देबे ई बाइक। नहीं छुआ देबे, क्या करू? बाबू देने है, बाबू देने है, दुए दिन ही चला लेते ना त पूरा हम पूरा। अहाँ के एगो बात पूछै छी, कथी पूछै छी? ई जे चल जती बाजार त की भ गेली से कहू त? त चल जती त जाए कहू ने दुगो भगवान नहीं आ किनका मोटरसाइकिल लगली त की खिया जती मोटरसाइकिल? आ नहीं नहीं, हम पूछै छी हमर अहाँ के धन एकर नहीं है? नहीं है। केला ना है? केला है, आय केला है, केला केला है। ए अहाँ बहुते चढ़ के बजै छी, बुझली कि ना? हम चढ़ के माइरो के बजबै त दहेज दहेज करै छी, जना दहेज कीन के लेल मालिक भ गेलै। आ दहेज लेने छी तब ने ई दहेज में बाइक देने, तब ने एते धाक है सब कि ना? की त दहेज नहीं लू, आ की त दहेज ले, दहेज नहीं लू, फ्री में खिया जिंदगी भर, दहेज नहीं लू। हां त कथी हम सीख छी कि अहाँ के छोड़ दे, छोड़ छोड़ दे भैया, छोड़ दे, छोड़ दे भैया, छोड़ दे। कौन छोड़ दिए? छोड़ दे, छोड़ दे। खाली हमरा मारल के एक तो दहेज लेल के केला ले ले दहेज। छोड़ दे, छोड़ दे भैया। आई लागी ले। दहेज तो ले लिए, आ नहीं लेने रहती तेरा थोड़ी ना। मुंह लगाबे, मुंह लगाबे। आय आय छोड़ दे, छोड़ दे, मुंह लगाबे तू। छोड़ दे, छोड़ दे। की तो दहेज नहीं लू, आ लेबे त रानी जगह में। हां दहेज नहीं लू, दहेज नहीं लू, फ्री में बियाह हो जाए। आय कथी हम मसीह छी से बियाह के ज्ञान में हमरा काम करे में? आय गोल तू ना तोड़ दू हम बाबू के कह देबै, पुलिस के जो ना बाबू के कह दिए। अहाँ दहेज ले ली, हां आ तकर बाद हमरा मार ली, हमरा जलावे के कोशिश कैली, हम जाके पुलिस के कह देबै। देखू अहाँ दहेज ले ले छी, हम गुनाह कर देलियै। हो त गुनाह के न त छ हैं सर, तू हमरा ज्यादा न समझो, हम ही ले छी दहेज ले, पूरा देश के आदमी ले छी, पूरा गांव के आदमी ले छै, तै में गुनाह के कोन बात रे? गुनाह के मतलब नहीं बुझल, कानूनी अपराध होय छै। ए आलुआ के अपराध होय छै, हमरा दिमाग खराब नहीं कर, अपराध होय छै कहाँ दुनी कहै छी जे भैया भौजी के ले कान के गेलो के घर में। ए उ धमकी दे छै अपना बाप के, पुलिस के पकड़ा देतै, ओकर बाप देलकै पैसा त पकड़ा देतै, मोटरसाइकिल देलकै चढ़े लागी त कहाँ दुनी पकड़ा दै छै। ठीक है बात कहै छौ, कोन गलत बात कह देलको ग? हां ठीक है बात कहै छौ, अखन पूरा कानून लागल छै दहेज के लागी। तू सब हमरा कैला माथा दुखाबै छै, ठीके बात कहै छी त तोहर ससुर के कैला न पकड़ी छौ, हमहू त देली दहेज, तोरा घर वाला के कैला न पकड़ी छौ? आय त तू आवाज उठैले, हमहू गेली त आवाज उठैली होई गेल, कह जे कैला दहेज लेल के, भौजी त आवाज उठैलको ग नै? रौबा हम त कर्जा लके देली दहेज, आवाज त कथी, हम त चोरा के देलियो। तब हम किछो बोलली जे कैला दहेज हमरा से ले लिया, लेकिन भौजी से बात बोली है, कहै हम थाना में जाबे, आ जखन ते जे कहलकै पुलिस के आइ तो पकड़ आ जेल ल जतो, आ पूरा घर के परिवार में पेरते। रब्बा सच्चो के पकड़ के ल जती क्या त नहीं? रब्बा ई त मोटरसाइकिल पर चढ़े में त हमरा डरो लगिया। आ त डर नहीं, दहेज लीही के नहीं चाहिए। गई तो हम ले लिए कि बाबू लेलकै? बाबू फिर घर की कोनो सदस्य त ले ले ना, त घर के त कह के चाहिए ना। ई बुढ़वा के समझे के चाही ना, हमरा त कथी, हम त बियाह कर लेलियै। कल कत चल गेल छल जे कहितो जे दहेज नहीं लेबा के लेल? सब बाबू करल कि बाबू लेलकू पैसा, हमर नहीं कह। त तोरा कह नहीं भेल? हम कथी कही तैया, हमर चले, हमर अथी जुइत कुछो न चले गई त अब केना होतै, कोन कथी करू, हमरा त देह चुचुलाय लागल। अब कथी होतै, भाभी के मना ल भ गेलै, अब कथी, अब जे भेलै से भेबे कैले, भाभी के मना ल। अब उ जे पुलिस में जती त पकड़ के ल जतै, त वही त कहै छै मना ले के लेल। ए सुनू ना, ए कत गेली?